भाई बहिनक पाबनि सामा चकेबा आर देव दीपावली के सब गोटे के खूब रास शुभकामना। जय मिथिला। स्वागत करै छी सब गोटे के आजुक नवका ब्लॉग में। चलू आइ सबसे पहिने अपना सब देव दीपावली देखै छी, तखन राति में सामा चकेबा के देखायब। चलू अपन यात्रा अब हम अररिया के तरफ जा रहल छी। अररिया परमान नदी के तट पर ओहिठाम देव दीपावली के भव्य आयोजन विश्व हिंदू परिषद के द्वारा करल गेल छै। वएह ठाम अपना सब चलू महाआरती देखब नदीके आओर ओतऽसँ एकर बाद जे छै फेर हम कंटिन्यू राखब ब्लॉग आओर रातिमे सामा चकेबाके विसर्जन छै तऽ ओहो अहाँके हम देखायब। अररिया आब हम पहुँचे गेल छी, लगभग पहुँच गेलहुँ। आब चलू एहिठाम आब हम नदीके तटपर आब हम पहुँचिके ओतऽ इन्तजार करैत रही बैठिके। चलू आब देखै छियै आरती शुरू भऽ गेल छै। आरतीमे देखियौ पंडित जी एते हर साल ये आरतीके आयोजन होइ छै आओर बनारसके पंडित जी सब आबैत छथिन, ओकर सबके द्वारा ई आरतीके जे छै जतेक मंत्रोच्चार होइ छै सब करल जाइ छै। आरतीमे हमरा लागैए कि एखन लगभग 10,000सँ जादा या कहियौ 10,000सँ बेसी लोक जे छै एतऽ एखन छै आ सब आरतीमे छै आ एखन एतऽ पूरा भक्तिमय माहौल छै। आ बगलमे पनार नदीके परमान नदीके पुल छै, आ ओतौ ने लोक सब अपन अपन गाड़ी सब रोकि के मतलब एकदम महाआरती देख रहल छै। बहुत नीक वातावरण छै, एकदम भक्तिमय माहौल छै। चारू तरफ कर्पूर धूप दीप ई सबके एकदम गमक वातावरण में फैलल छै आ बहुत नीक लागै छै। बता दी कि एहि जगह में छठि के भी आयोजन होइ छै। छठि के सब बहुत बड़का घाट छै एहिठाम और छठि महापर्व एतऽ मनायल जाइ छै। आ एकर शुरुआत हमरा लगैए कि 5 साल या 4 साल पहिले भेल रहै कि मतलब देव दीपावलीके दिनसँ ई विश्व हिन्दू परिषदके एकटा बहुत बड़का इनिशिएटिव छै कि ओ एतऽ ने पनार नदीपर या कहियौ परमान नदीपर ओ अथी करै छै, हर साल देव दीपावलीमे महाआरतीके आयोजन करै छै आओर बनारससँ बहुत रास पंडित जी सब एतऽ आबैत छथिन आओर सब एतऽ ने सफलता पूर्वक कहि सकै छी अपना सब जे ओ आरतीके सञ्चालन होइ छै। आओर सुरक्षा व्यवस्था जिला प्रशासन अररियाके द्वारा बहुत नीकसँ करल गेलैए आओर बहुत बढ़िआँसँ यातायातके भी सञ्चालन देख रहल छी, हमरा देखै लए मिलल। लगभग बुझियौ ने कि हम 1 से 1.5 घण्टा बैठलहुँ आओर बैसैके बाद मतलब फाइनली आरती शुरू भेलै आओर हम आरतीमे बैठके हमहूँ आरतीके आनन्द लए रहल छी। तऽ चलू आब हम चाहब जे अहूँ सब कने आरती देखू। ई देव दीपावलीके दौरान एकटा चीज बहुत नीक चीज सब देखलहुँ हम, जेकि महाआरतीके दौरान बहुत ही कहियौ कि घाटके बहुत नीकसँ साफ करल गेलै रहए आओर बहुत सुरक्षामे बहुत चाक चौबन्द रहै। चाहे अपन बात करी विश्व हिन्दू परिषदके कार्यकर्ता तऽ ओ अपन जिम्मेदारीके निर्वहन बहुत नीकसँ करै रहै, कोइ तरहके कतहु दिक्कत नहि रहै, एकदम भक्तिमय माहौल रहै। अररियाके सांसद प्रदीप सिंह सेहो एहिठाम पहुँचिके ओहो अपन उपस्थिति एतऽ दर्ज करेलकै आओर सबटा बहुत नीक वातावरणमे बुझियौ कि या कहियौ भक्तिमय वातावरणमे ई मतलब परमान नदी या कहियौ पनार नदीके तटपर आओर माँ खड़गेश्वरी काली मन्दिरके बगलमे ई महाआरती सम्पन्न भेलै। आओर सम्पन्नके बाद प्रसाद वितरण भेलै, लेकिन बहुत लोक रहै तऽ बहुत कोइ प्रसाद बिना मतलब जल्दी जल्दीके चक्करमे लागि गेल चलि गेलै। आब हमहूँ अपन जगहपर बैठ जाइ छी आओर हमहूँ आब आरतीके आनन्द लऽ रहल छी। आब अहूँ सब हमर सङ्गे आरतीके आनन्द लिअ आओर देखू कि केना मन्त्रोच्चारके सङ्ग आरती भऽ रहल छै। चलू आब आरतीके आनन्द लिअ। फाइनली घर हम पहुँच गेल छी। आब देखियौ सामा चकेवाके विध व्यवहार सब शुरू भऽ गेल छै। आइ सामाके भसान छै, बुझियौ कि 1 से 2 घंटामे आब सामाके भसान हेतै। आ चुगला सब बनि गेल छै, सब सामा चकेवाके गीतनाद सब आब भए रहल छै। आ सब माय बहिन सब अपन भाय सबके नाम लए रहल छै। आओर देखियौ आब हम आगाँ देखायब अहाँके की की भए रहल छै विध व्यवहार। चलू आब आगाँ देखा रहल छी। ई क्लिप में जे अहाँ देख रहल छी ई सहरसा के बनगाँव महिषी से हमरा मिलल है क्लिप। एहि क्लिप में ओतुका लोक सब एक जगह एक ठाम बुझियौ सब मिल के सामा चकेवा खेल रहल है। ओहिठाम के मिलल हमरा, तऽ हम कहली कि इहो अहाँ सबके देखा दी। आब सामा चकेवा भसान के विध व्यवहार शुरू भए गेल छै। चलू आब ओकरा से पहिने देखियौ कि हमसब फटक्का फोड़ रहल छी, पहिने ओकर आनंद लिअ। तो चुगले इम्पोर्टेंट है ना पहला, तकर बाद ने किछो। हाँ रे, तोहर तो फोटो एबे ना मन्नू रे। हमर घर में देखियो सामा चकेवा में बहुत रास आतिशबाजी भए रहल छै, पटक्खा फोड़ल जा रहल छै फटक्का। एकरा देख सकै छी अहाँ और एकरा वीडियो में बनल रहू, देखैत रहू कि कते फटक्का फूटि रहल छै और केना केना विध व्यवहार होइ छै और केना चुगला में आगि लगायल जाइ छै, ई सब के लेल देखैत रहू। हम एक बेर अहाँ सबके सब गोटे के भाई बहिनक पाबनि सामा चकेवा के खूब रास मंगलमय शुभकामना। चलू अब कनेक्शन फटक्का फोड़ब, देखू। बहुत देर बाद ई फुलझड़ी जरलै ये आ फुलझड़ी जराबे के बाद अगला फटक्का के देख सकै छी। चलू अब पहिने ई फटक्का खत्म होइ छै तकर बाद हम वीडियो के आगाँ बढ़ाबै छी। मिथिला में सामा चकेवा भाई बहिन के एक बहुत नीक पाबनि मानल जाइ छै। एकरा भरदुतिया के बाद दोसर स्थान के प्राप्त छै सामा चकेवा के। गलत जगह पे। मार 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 लात मार लात। चलू अब फटक्का फोड़ल भए गेलैए। आब सामाके भसान विधिवत अहाँ सब देखियौ। आ हम हर जगह नहि बाजै छी कियाकि सामाके भसान देखाना छै तै लए नहि बाजै छी। सब आब सब गोटे देखियौ विधिवत सामाके भसान। हमर भैया आना भैया दौड़ दौड़ मिझाबै हे, हमर भैया भैया दौड़ दौड़ जाबै, हमर भैया हमर भैया अभिषेक भैया दौड़ दौड़ मिझाबै हे। मुँह में आगि लगलै कोई ने बचाबै छै, हमर भैया बड़का भैया दौड़ी दौड़ी बचाबै, ने मारै छै। चुगला के मुंह में आग लगले, कोई ने बचाबै छै। हमर भैया छोटका भैया दौड़ नीचा में लगा। हाँ, चुगला के मुंह में आग लगले, कोई ने बचाबै छै। फेर रुक, चुगला के मुंह में सब चिकन। हाँ, सही है। आग लागले कोई। आजुक ब्लॉगमे बस एतबे टा। आर देखैत रहू हमर संगे, वीडियोमे बनल रहू और पूरा वीडियो देखू। एकरामे पूरा सामा चकेबाके विध व्यवहार अहाँके देखाय देत और बहुत नीक लागत ई देखैमे। आर हम आशा करै छी जे अहाँके ई वीडियो पसन्द आयल हैत। जब पसन्द आयल हैत तऽ वीडियोके लाइक और शेयर जरूर करब। जय मिथिला, जय मैथिली। आ बनल रहू पूरा वीडियोमे। नमस्कार। बहुत साल के बाद सुन रहे तो बढ़िया चुगला बनलो। हाँ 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 हाँ, बढ़िया चुगला बनलो, बहुत लागलो इसका। इधर साउंड रहे, ढेर तेल बढ़ गेलै, कपड़ा खर बान्हे पड़तै। हमर भैया बंधा। पिछला बेर खरे बनि के कर लगे। हमर भैया, सब भैया हमर। किया नहीं लागि रहल छै? फेंक दियौ ओकरा बाद, ओहो चलि जेतै। गुलाब गुलाबी आँखें।